हेलो, के फुलबतिया गए, केना हाल खबर को? ले जो जनुआ हे रे जल्दी भगाई के। गए फुलबतिया, अते हतार तोरा कथी के भगलो से कहत? आय, तू कथी ला कहै छी भगैला से कह न। अते हतार तोरा कथी ला भगलो आ हम नहीं भगबै त तू कथी कह लेबी से कहत? आय, नहीं त जान दई देबो असरी लगाई के। गए, एहन बात तू कथी ला बजै छी से कहत? आय, एहन बात बजला त निमन लगे से कहत? हम बचपन से तोरा एते मानैत एलियो, अखन तक ला जवान भ गेली तू से कहत, आ तब तू आइ मरे ला जाइ छी फसरी लगा कऽ, ई बढ़िया बात है से कह न? है, तोरा बगैर हम केना करबै से कह न? ओना जे करबी नहि तऽ हमहूँ फसरी लगा कऽ मरि जेबो। हँ, एकटा बात कहत, तोरा घर के लोग सब कथी कहै हौ से कह न कनी हमरा, काटि देबै सार के। घर में हमरा शादी के बात चलै छै। हाँ, तो बस आइ के लागी एतबे रह दियो। अहाँ सब अगर अहाँ सबके वीडियो नीमन लगल तो वीडियो के लाइक कर दियो आ चैनल के कनी सब्सक्राइब कर के बेल आइकन घंटा के, सॉरी, घंटी के सेहो दाबि देबे और वीडियो के लाइक करब और वीडियो के अपना साथी सब लग कनी शेयर कर देबे, बुझलिए कि नहीं? और कमेंट करके बताओ कि अहाँ सबके वीडियो देखला नीक लगैया कि खराब लगैया, कनी सेहो कहि देबे। तो चलू, हम मिलै छी अगुलका वीडियो में अहाँ सबसँ, तब तक के लेल बाय।